बेतियाक do Rajinikanth प्रवीणक आवास पर विजिलेंसक छापा, भारी मात्रा में बरामद भेल कैश, नोट गनबाक लेल मंगाओल गेल मशीन। 17म बीपीएससीक पीटीक रिजल्ट भेल जारी, एकरे रोकबाक लेल आंदोलन कऽ रहल अछि छात्र, 21,911 अभ्यर्थी पास। सीएम नीतीश सहरसा के देलनि 210 करोड़ से बेसीक सौगात, 52टा योजनाक कयलनि उद्घाटन आ शिलान्यास, प्रगति यात्रा क्रम में पहुंचल छलाह मुख्यमंत्री। चुनाव से पहले राजद के बड़का फैसला, कहलक सोच समझ के बांटब टिकट, आपराधिक छविक नेताक नहि बनाओल जात उम्मीदवार। चलती ट्रेन में एक गोटे के गोली मारि कऽ हत्या, चेन पुलिंग कऽ कऽ भागल बदमाश, हावड़ा गया एक्सप्रेस में लखीसराय में भेल घटना। बिहार में एखन नहि भेटत जाड़ से त्राण, बरखा बढ़ा सकैया टेंशन, आईएमडी जारी केलक अलर्ट। मिथिलाक मखान के राष्ट्रीय पहिचान दिएबाक तैयारी, डाक विभाग तैयार कऽ रहल अछि विशेष आवरण, जोगा कऽ राखि सकत लोक। भागलपुर में सेहो बनत मिथिला हाट, 15 से 20 एकड़ जमीन तकबाक निर्देश जारी, डीएम सब एसडीओ, डीएसएलआर आ सीओ से मंगलनि रिपोर्ट। तेज रफ्तार ट्रैक्टर पलटला से ड्राइवर के मौत, 2 गोटे घायल, लहास निकलबाक लेल मंगाओल गेल जेसीबी, मधुबनी जिलाक बासोपट्टी मुसहरी टोलक घटना। भागलपुर में आयल सिरकटवा, कब्र से गायब भऽ रहल अछि लहासक माथ, समहोला थानाक अफसर नगरक अछि मामला।